बेटी सीता ये एके बेटी सीता ये। माँ कहलियौ कि हम कनिटा आबै छियौ तऽ छोटिया कुनसँ। छटिया फटिया कटुआ के कतौ नहि जाइके छौ। एरे सुन की तू हर समय तोरा जी जे छै से नहि अटकै छौ, बाहरे में तोरा जी कटि कऽ गरल छौ जे घर के काम काज नहि करैत रहै छै। ओ मौगी देखै कॉल छियै कर चीर आबै आबैत लए रहै जाइ छै छियौ, आबै छियौ। हरदम मौगी कहैत रहै छै कि जे अथी ओकर करै छै। दाइ के विदा हेतै ने, कनिटा जे छै अथी खस्ता बना तू देबै। नानी छै जे जे छै दाइ के ओकरा विदाई में देबही? हैं, सुन पहिले ना हम माय ये गई ई कथी एना एना सुनू तऽ ई कथी नाटक छै? एना आबू। ओ हमरा जान दिअ। शान्त रहू, शान्त। अहाँके जे कहलहुँ एकटा काम करै लए, से काम नहि करै छियै। घरमे बहाना करि कऽ बैठल रहै, कहलक ने अखन देखी तऽ जे मायके नहि कहब जे हमर माय। रोटी कहबै कि घुसकिए रोटी बनेलकै। माय। से हमरा से झूठ बोलै लए हम कहलक आबै अखनी तुरन्ते। गई तऽ समझ नहि आबैए। देखो कते दिन ठो लागल रहे, एलियन दूरा पर से देखलियै अंगना में बोन तहिया झाड़ू लगबऽ लगलियै। ई जे कनिया बेटी अहाँके एते झूठ बजऽ लागल यऽ, एकोटा बात जे सच नहि बाजैए, से एना नहि चलत, बुझलियै? हमरा कहलकै कि हमरा माय बजबै छै, जल्दीसँ हम आबै छी, अहाँ रोटी बना दियौ। आ हम पीठे लागल एलियै आ देखै छियै झूठ बजै छै। कनिया, अहाँ तऽ भौजाइ छी, अहाँ तऽ समझेबै बुझेबै। आब की करियै? एक तऽ बाप जे छै से बजर खसलै, टुनकी बा टटी बा जे छै से चलि गेलै आ कतऽ मुँह मारलकै आ कतऽ दिल्लीमे जाकऽ छै कोन छोरी मौगीके चक्करमे रहलै। लेकिन अहाँ तऽ सोचैके चाही। हम कथी सोचब? कथी सोचब? एकरा शादियो विवाहके एगो बात चलाइए तऽ अहाँ तऽ शादी कुछो नहि करै छी। जेहन माय तेहन बेटी, जेहन करनी तेहन भरनी। अहाँके चालि पर अहाँ जे चालि छिच्चा अहूँके तहिने लागैया। कनिया, तब ने बुढ़वा जाकऽ ओने पुतहु बियाह छियै करलक यऽ। पुतहु छियै कि हमर साउस छियै जे एना अहाँ बोलि रहल छियै, ताना दऽ रहल छियै? हम एते दिन से नहि बजै रही, सब बर्दाश्त करै रही, लेकिन आब बर्दाश्त नहि करब। बेटी अलग डंडा मचाबैया, माय अलग डंडा मचाबैया। दाइ गे दाइ, आइ ई पुतहु भकैना कहै छै तऽ टोला महल्ला के तऽ सएह कहतै। एना आखिर सुनू केहन तऽ। हमर नसीब आ केहन कुछ किस्मत कारण रहे, कुछ बुढ़वा के देखने हैत तब ने बुढ़वा जाके दोसर बियाह कनिया, करलक। ई की बाजि रहल छियै? की बाजलकै? तैयो कथी ओकर हमरा नाम के सिन्दूर लगेने छै, मंगलसूत्र कथी लए पिन्हने छियै? आइये तऽ मरि जाइ छै सएह तब ने लगबै छै। मरि जाइ छै आइ सएह। मर्दाबा तऽ जे छै से एहन हमर रसी भऽ जे जाकऽ ओहि छौरी मौगी कोन जे छै से कोन अथी सब बियाह कऽ कऽ छै आ दिल्लीमे जे छै ऐश करै छै आ ऐश हमर करै छै तऽ जिन्दगी छै सुनू, से अहाँके जिंदगी झंड छै, फेर भी घमंड छै। एते जे झंड यऽ जिंदगी, जब बुढ़बा ओना बियाह करि लेलकै तऽ एतऽ की करै छै पड़ल पड़ल? ठीक छै अहूँ कनिया। चलि जाउ। ई बात अहाँ बाजि रहल छी ने तऽ केनाहु कऽ हमरा बेटीके बियाह भऽ जाय, जाति इलाका लागि जाय बाप रे तऽ हम अपन जिंदगी जे छै से बस एहिठाम सहित एना जेबै। अहाँ सुनू ने, सबके ज्यादा भारी हटि छै। जेबै। बेटीके कतऽसँ मुट्ठासँ बियाह करेबै? कतऽसँ करेबै? ई की बाजि बुढ़बा रहल कमा कऽ दैए, भेजैए पैसा, दोसरो बियाह जे करि लेलक तऽ घर बेटी खातिर जनमैने जे यऽ एकटा कनिया, तकरा भेजैए? कोनो हम निवंश नहि छै, निपुत्र नहि छी। निपुत्र। आइ भगवान हमरा एकटा बेटा देने छै। बेटा आ सएह नहि हमर चलि गेल। कहै छै सएहके बदला बेटा रहै छै। बेटा छै तऽ अच्छा हमर बेटीके सुनू बियाह भऽ जेतै। बेटा पर ज्यादा आस नहि लगबू, समझलियै? ई जे गड्डी गड्डी नहि मिलत। बेटा पर आस लगेने कनिया, छै एते गो निपुत्र जे छै से छी। धन संपत्ति घर दुआर टोटल तऽ चीज जे छै से नहि दोसर नहि तेसर सबटा अहींके छी। हँ, भऽ गेलै, हमर अपना छै, बेटीके केना बियाह रहतै? कऽ देबै। बियाह केलाके हँ? बाद जे छै से सबटा जे छै से अहींके छी। बेटी के चक्कर में हम अपन धन दौलत संपत्ति सब बेच दिए, बिकनि दिए? हैं, उ डेढ़ फुटिया के के पसंद करत? कनिया, धन दौलत अगर मुंह देखलिए छुछुनरी के? ई तऽ जे छै से घर लऽ कऽ छै। अगर लुरना बाहरी भास आ पाद फास। बाहरी जे अगर खेती बाड़ी रहिते रहै ने तऽ हम बेटी के खेतो बेच कऽ कहिया ने बियाह कऽ देने आँय, रहितियै। खेत बेचे के नाम नहि लियौ आ खेत आ लेकिन छेबे नहि करै खेत तऽ हम की करियै? की ई घर छियै ने, ई जथा जमीन छियै ने, ई लास्ट छियै ने मे की संपत्ति करबै हमर। आब जे छै से नहि अहाँ बात मानबै, नहि खेत आ करबै उ तऽ जे इएह बाड़ी जे छै पिछवाड़े में, से बाड़ी छै ने, तऽ उएह बेच कऽ बियाह कऽ देबै। अच्छा, की करबै? हमरा पता यऽ ने, अहाँके पेटसँ बात निकालै खातिर हमरा खेत जाय लए पड़ै छै, कियाकि बाड़ी कहबै तऽ हम समझि जायब। कनिया, एहन सुनबै, बात मानू अहाँ जे छै से जे हमर पुतहु कखनो ने अहाँके मानलो। अच्छा। हर समय बेटीके दर्जा दे। अच्छा। जेहने हमर बेटी तेहने अहाँ अहाँके ननैद हमरो बेटी। बजर खसा दिए अहाँके मुँहमे, ठनका खसा दिए। हमरा पुतहु मानै छै। आइ बड़ा नीक नीक मीठ मीठ बोलै छियै, जेना चीनी घोलि कऽ पियेबै, रसगुल्ला खियेबै। कमला जरलाही काकी कहै छलै, लाल काकी कहै छलै, पदुआके माय कहै छलै जे लालमुनिया अहाँ एक समय आयत तऽ अहाँके जे छै से केओ दुनियामे देखत, ओ बेटी अहाँके पहाड़ भऽ जायत, माथा पर के हेबे बोझ भऽ जायत। करत पहाड़। आब सुनू ने, नहि जानि केना हमरा बेटीके जाति इलाका लगतै, केना जोड़ी बेटीके बंधन हेतै लए से नहि। लियौ आ बुढ़बा जतऽ छै ओतऽ जाउ, एतऽ ठीक कोई छै। राहत नहि यऽ। अहाँके हम नहि टोकै छी। हँ। कहै छै पर घरके बेटी आ ओकरा जे छै से अपन कहानी सुनेला पर हमर बेटा आबै छै तकर बाद सबटा हम अथी करै छी। करै छै छुछुनरा। सबटा एना सुनू तोरे तऽ गलती, जेना तू हँ, कूदै छै तेना ओ हम कूदै कूदै छै, तेना तऽ ओ करबे करतै। अच्छा, हम सब बन्दर देखी छियै। हे बंदर भगवान छियै हम। देखी उ देखै छै जे ओकर पुतोहु तेहन छै तऽ जानवरो सब तोरा देख कऽ देखी की कहि रहल छै नहि अहाँके अहाँके बेटीके देख कऽ डांस करैया सुनू जो हम तोरा से बजबे नहि करब हमर बेटा बजबै किया ने बेटाके बादमे बात करब ई कहू बेटीके लए लियौ एतऽ से चलि जाउ आ नहि तऽ हम अपन अलग रहब गे से लए जानवर कऽ। बाटा है तोरा बात पर जेबे आबै छै हमर बेटा तऽ तकर बाद हम देखी खाइब केना हम सब अपन बात करै मर्दा के छी। कमाई लजाइब काहे बाप रे भागि गेलै बुढ़िया छमकि कऽ कोई बात नहि आबै दै छियै हम अपन घर वाला के परेशान भए जाइ छियै हमे समझमे नहि आबै बाप रे बाप आबऽ दै छियै जन कुत्ता के छोड़बै नहि। की भेलै जन पिटाके कतऽ बोखार सब घुरै छियै आरतीमे रहै छियै दुआर पर काम करी अकेले नहि अहाँ जाइ छियै नहि मैं जाइ छियै समझेमे नहि आबै छै गोटाके ककरो कर्जा खेने छियै नौकरी धारने छियै तऽ ठूसै से सैटा बैठ कऽ आ खटबै अहाँ हम नौकर जकाँ अरे के खाइ छै माइए टा ने एगो छोटकी छै आओर के खाइ छै बाप रे माइए टा ने ने सुनू की बाबूजी तऽ भेजै नहि यऽ कमाए कऽ बियाह करि लेलक यऽ की ओहि भाइ दिना तो ने दिल्लीमे। करलकै बौआ बेटा भेलै ओने तऽ ओ की करतै आब कपार जब बहु बेटा भेलै ओ अपन अलग सोचि लेने छै तऽ अपनो दुनू प्राणी अलग सोचि लियौ ने कथी लए माथा खराब करै छै ई केस उड़ि गेलैए खियैत खियैत कमबैत ई कमबैत नीक हेतै छोटकी के बियाह भए जेतै तब सोचब गै माय गै माय ई मर्दवा ई मुनसाके हम कते घोरि कऽ पिया देब अच्छा, बुद्धि चल, की तोहर विचार की हो जेना जेना कहै छी तेना तेना हँ बुढ़िया अबै छै हँ। बुढ़िया बड़ी बमकल यऽ की कहियो कि हमरा ककरोसँ मतलब नहि छै हँ। हम दुनू अपन सैं बो अलगे रहब ठीक यऽ अच्छा समझलियै ठीके छै से आबै छी आ जेना जेना कहै छी तेना तेना करब बुढ़ियाके बातमे एको जरी आँसू बहाबै कि कुथै पादै हमरा कखनो पुलिस बौआ अयलही हँ की अपनो डरा करैत कथी लगा कुछ से कुछ कहैत रहै छी बौआ हम कैला कुछो कहबो नहि तोरे हमरा कनिया जे मार छै, लगैया, झाड़ू, फुटली झाड़ू। नजर जे छै से ने हमरा देखै छौ ने हमरा बेटी सुन के एगो देखऽ गप चाहै छौ देखी मैं सासु माय के जे छै से एना कलंक देबै तऽ कतऽ के बोझा माथा पर रखबै एक मैं सुनी कलंक नहि दै छौ तोहर बोली कनिटा खराब छौ तोरा कारण बाबू गेलै या आइ दोसर बियाह कए के आबै छौ ओने ओने रहै छै बेटा तू बेटा नहि। भऽ कऽ जब एहन बात कहै छै किया ने तऽ कहबै? सर समाज किया ने कहतै हम एना देखलियो किया तू तोरे हमरा से लड़ाई कए गेलौ तोरे गलती रहो एना सुनू ने आ तोरे गलती से ओकरो मारे रहै गारि दैत बड़ रहै मारलकै बड़ गारि देलकै हम कनि आबै छी मलम लगा कऽ आइयो देख कते अथी करै छै सुनी, कथी बौआ मारै छी कहि एना मारबी तऽ हमरा नहि रहल छै तऽ बर्दाश्त कहै छै बाप साठि दुख भए दै जेबो, छै भए जेबो हमे। अगर सएह के जे छै से दुख पड़ै छै तऽ बेटा जे छै से आँसू माँ के पोछै छै आओर आँसू बेटा माँ के सहारा होइ छै लेकिन नहि जानि तू बेटा छै कि कठ बेटा छी तू अरे हम कटबेटे छियै जब तोरा कहै छियौ बाबू से नहि लड़ी तऽ बाबू से लड़ि लड़ि के भगा देली आब एकरा से लड़ै छी बौआ एना पार लागतौ हम घरमे कैला जे छै से लड़बै एक काम हमर जे छै से एगो बात हमर सुनि ले बादमे हमर जिन्दगीमे नहि सुनिहे तऽ नहि सुनिहे बहिन छौ कुमार तऽ बहिन कुमार तऽ हम की करियै ओकरा शादी विवाह कऽ दही ओहिके बाद हम हमरा जे कतऽ छै से शादी कहिया मरि जाम चाहे जी जाम हम दुनू ओकर शादी प्राणी बियाह कतऽ खुशी करबै खुशी कही हम ओकर शादी बियाह केना करबै हम कमबै छियै हमरा छै कमाइ देबै या खेती करै छियै ओहिसँ पेटो ने बढ़िआँ भरै ओ छै कुमारे रहतै तऽ आब कुमारे रहतै केहन बाबू कमबै रहै तऽ लड़ाके भगा देली आब जे की करबै तऽ तोरा रहैत हुए हम जे छै से आँचर फैला कऽ आओर पूरा गाँवमे भीख माँगि कऽ बियाह करबै से तोरा नीक लगतौ मान मर्यादा तोहर केकर जेतै एगो काम कर तोरे नहि एगो जेतौ काम कर अपन एगो किडनी बेच दै छियै तऽ बियाह भए जेतै बाबू एहन बात जे छै से बचपन में किडनी के तऽ बियाह केना बाड़ी वाला केहन जमीन जाबही? बाड़ी वाला छै ने जमीन बाहरी खेत पथार नहि छौ बाड़ी छै ने ओ ई घरारी तू लिहा बाड़ी वाला बेच कऽ बाड़ियो बेच देबै तऽ बचतै की हमर बाल बच्चा कतऽ जेतै रोड पर भीख मांगे लए हैं कहै छै हमरा दूगो सुनू पता ने, चाही तऽ दूगो पता अहाँके कतऽ रहतै ई कह तू ओकरा कुमारे रखबी तऽ की उड़हरि जेतै आब ले उड़ै जेतै ई कोन बात छै उ नहि बुढ़बा के कहियो पैसा भेजतै ने तऽ चलि ने जाउ अहूँ माय ओतहि रहब ओतहि बियाह शादी भए जायत तब चलि आयब अहाँ कनिया एना किया बुझलियै कहै छी अहूँके कोखिमे जे बेटी है देखी तऽ इएह एक समय जे अखन दिन देखै लए हमरा आबै छै तऽ कोन समय छै तऽ बेटी हेतै तऽ हमर सैं थोड़ी छोड़ि कऽ दोसर बियाह कर लेतै हमर सैं छै ने कमबै कनिया वाला कखनो समय के कखन कोन पलटा पलटि जाइ छै ओ केओ नहि देखै लकै के पलटा सुनी। कथी लए पलटतै हमर बेटी हेतै तऽ एगो ठीके कहल कोई हँ ठीके ने पता लगा ओ कतऽ छै गाम घरमे फोन करते रहै छै ने पता लगा कतऽ छै आ ओतऽ तू दए चलि जो हँ बुझली तऽ नहि कऽ देबही बियाह आइ छोड़ी के हमे बियाह कतऽ से बियाह कर कतऽ देबो से? हम कतऽ चलि हँ। जाइए रे है एखन कतऽ से देखियौ अहाँ बेटी खातिर भीख मांगे लए चलि जइयै दुनू प्राणी कटोरा लए कऽ समैया आब समैया समैया करै छै हम की करू समैया समैया करै छै केहन तोहर सन जोग रे केहन बेटा पुतोह कसैया भेलै नरक जिंदगी आइ खटा रहल छै बिता रहल छै भाय भौजाइ तोहर कहि रहल छौ जे हमरा अलग कऽ दे आओर माय बेटी तू जे छै से घरसँ निकलि जो आब कह जे छै से जवान बेटीके लऽ कऽ हम घरसँ बेघर कतऽ हेबै तोरे शादी विवाहके बाद चलेलियै। तऽ कहै छै जे दुनिया चलि जो लेकिन हम नहि जे जे छै शादी देखियौ बियाह माँ। करऽ देबो माँ ई जे नाटक करै एना छियै सुन ने ने। घरमे नहि करू तू नहि नाटक कान बुझली शादी बियाह के बात छै ने तऽ उ बात रहलै हम जिंदगी भर कुमारे रहि जेबै अगर माय कुमार रहबै ने तऽ एतऽ नहि चलि जाउ कतौ, जतऽ अहाँके माय दाइ, लऽ कऽ जायत ततऽ ई की कहै छै एहि राजा से घरमे नहि सरेन ओहिमे तक अपन घरवला के उल्हाना नहि ताना आइ सुनै राजा से सरेन तक अमीर से भिखारी तक कोई बेटी के अपन जे छै से कुमार नहि रखलकै केहुना ने केहुना वएह भगवान जन्म दै छथिन आ वएह जोड़ी बंधन लगबै छथिन केना गेलियै केनाहु ने केनाहु तऽ तोरा बियाह हेबे करतै एना एना आबू लेकिन एना नहि होइके चाही खाय लए खाय लए भरि साल खाइते रहबै बैठ कऽ सुख से अहाँके माय बेटी बौआ। जे यऽ ने खाय लए नहि देत कम से कम हमरा लेल माय के लेल तू चंठ भऽ जो अरे नहीं सोच ठीक छै माय हम नहि लेकिन तोरा जवान जहान बहिन छौ एकरा जिंदगी के लेल तू सोच आब की करियै केहन तू हमरा भऽ की गेलै? आमदनी छै तूहे बता आमदनी हमरा की छै तू बता दे नहि तऽ कहू तऽ भीख मांगियै हाँ, बोल तऽ मांगे चलि जाउ दुनू चलि जाइ छियै भीख मांगै लए तब बियाह शादी कर देब ई हम कहाँ कहै छै भीख मांगे केना के बाजै छै एकटा बजै तऽ माँ से मानै छै माँ समान ई बतबू तऽ अहाँके हम बहुत बढ़िआँ हम मानै रही लेकिन आब नहि जे हमरा लोलियाबैत रहै छियै ने हमरा लोग नहि बुझै छियै ने एकोटा जे काज काम कहै छियै करै लए से जे हमरा अथी करैत रहै छियै स्टैंडर्डमे रहै छियै चुप वहाँ से स्टैंडर्ड ही नहि चलत एहिठिना बेदरा सुन सुन सुनी एकर मुँह जो खराब एकरा मुँह कारण बाबू चलि गेल बाहर बियाह कर लेलको और आब बोल तोहर बियाह हम केना करियै वएह बात। भैया हम दुनू हमर प्राणी कोन भीख गलती मांगिया। छै गलती छै ने तोरो सुनू ने गलती माय के कहि सकै छी ने तू हँ कहि सकै भैया छियै बुझी ने। की प्रेशर दै छी ओकर कोनो कमाइ छै बेटा, यार, कनिटा एक रत्ती चोट आब जे छै से तू आइ हमरा बेटीके एते जे छै से तू बेज्जती नहि करही आओर फजियत नहि करही जाहिमे तू खुश रहबे बेटा ओहीमे खुश रह बात रहलै जे जे हमरा बेटीके तू बियाह नहि करबही तोहर बहू कहि रहल छौ जे कि अगर नहि तू कमाइ छी तऽ नहि चन्दा चुटकी नहि कर्जा लऽ कऽ तऽ जगह जमीन बेच कऽ लोक बियाह करै छै बाप ओहो रे, नहि बेच करबही। जगह जमीन रहतै तब ने बचबै एना चुप रहू ने एना सुनू तऽ जगह जमीन जे ई जे बसल छियै तकरा बेच जेबै तऽ हमर जे बच्चा आइ काल्हिके दुनियामे अयतै तऽ हम कथी करियै धार कतामे नहर पर जाकऽ घर बना अहाँ कऽ एते हल्ला नहि करू हाथ जोड़ि कऽ कहै छी हँ तऽ जोड़ि दुनू कऽ प्राणी ठीक छै हमरा माय बेटी साथी होइ छै तऽ भिन्न भऽ जाउ हँ हम रहू तऽ अलग। वएह चाहै छियै भिन आ सुनू और बियाह के बात रहले तऽ आँचर फैला कऽ और समाज में भीख मांगि कऽ हम बेटी के जोड़ी बंधन जरूर लगा देबै अरे कठोर के सुन लेकिन एना नहि हुअ देबै आ तऽ कठोर के कोन सवाल छै? तू के हम तऽ हम की करियौ तू बता एना छोड़ बेटी हाथ ओकरा लगन जोड़ल जाइ छै हमरा जे जे भिन बात करतै मानै तकरा छै रात की खिएबै दिल दर्द जे छै दुख बुझै छै ओहि भाय भौजा लगन ई तोरा भाय भौजाइ नहि छौ ई भाय भौजाइ कठोर भऽ गेलै ए एना सुनू बेटी लए कऽ कहै छियै ने हम रहबै एतऽ रहैके विचार यऽ तऽ चलि जइयौ मालवला घर जे झोपड़ी छै ताहिमे रहब ठीक छै कनिया समझलियै हँ अगर अहाँ जाहिमे खुश रहबै जाहिमे हमर बाल बच्चा और बेटा हाँ। खुशी रहतै हमरा माँ के करेजा रहै छै जे कखनो बाल बेटा पुतोह पर ठेस नहि पहुँचाबै छै लेकिन बेटे एहन रहै छै जे ठेस पहुँचाबै छै आइ एक माँ 10 गो बाल बच्चा के केना पोसि घरमे पालि हे लै माय छै सची आइ कते कष्ट लेकिन छौ एगो जे छै से माय बाप 10 गो बाल बच्चा के पहाड़ भऽ जाइ छै भारी लागि जाइ छै जब माय के मुंह बोल नीक रहते तऽ सब राखै छै आओर की मुंह छोड़ कऽ नीक रहो ने बाबू रहती तऽ एते कष्ट भेल आइ करती केहन गो रही तू कते बदमाशी करिहे जांग पर तू झाड़ा फिर दै छली एतऽ तक सारे चीज सब हम संकट दुख दर्द आब ओ चीज हमे देखै आइ 16 हाथ के साड़ी हम सोरी में से वालियो कते कष्ट से तोरा ओते पोसलियो नहि पालियो करे के रहे तऽ पैदा नहि करती घर वाली एलुआ तू बदलि गेलही तऽ ठीक छै बौआ हम माय बदल बेटी हम जा गेलियै तोरा रहल मुंह छी लाग बदल गेलियै तू दूरा में जबरदस्ती बदलि झोपड़ी में ओते जैसे जिंदगी काटि लेबै दो लेकिन तू खुशी खुशी रह लेकिन जते हमरा करै छी तोरो कोखि में हेतौ अहिना चारि कहूँ बतर करतै करतौ मुँह खराब राखबै तऽ कहूँ करे चलू अपना आरके।